बल्कि भूख लगले ने प्राण त्याग देबै, अपना कुट्टी में से हिलबै नहीं। बाकी परमात्मा के जे लीला है, ए राम। जाही धिया रे बाबा नटुआ नचाओल, जाही धिया रे बाबा नटुआ नचाओल, से हो धिया भेली बिरान हे, आहे से हो धिया भेली बिरान हे। ओ बाबा गोर लागै छी। गोर लागै छी बाबा। कल्याण हो, कल्याण हो। गोर लागै छियै बाबा। चलबा रे। हाँ बाबा हाँ। केना काम बनलो? काम तो बनले लेकिन एगो और बढ़ गेलै। रे दुनिया भर के समस्या तोरे हौ। हाँ भ गेलै गो। आब की भेलू कह ना। की भेलै? हाँ निमा देख कोनो बात। ए की बात कहू बाबा। हाँ। अहाँ के नाम बड़े सुनने छलियै। अरे बा। हाँ। रे हम छी वायरल बाबा, आठी बाबा। गए तो या गए जेहने नाम है तहिना सिराइले सिराइले बोलियो है। हाँ। सुनू ना। हाँ। अहाँ जे बियाह करबै छियै तऽ 7 जन्म तक कहानी नहीं टूटी है। अरे सत्य बात छै। तऽ बस हमरा कुछो नहीं चाही बाबा, हमरा बियाह करा का जल्दी से। हाँ। अहाँ बियाह करबै? हाँ। एहि उम्र में? जा उम्र में कथी भेला, बेटी है हम छी। बेटी हो तो बियाह करबै? हाँ, करा दा करा दा। अच्छा कोई बात नहीं, भगवान के लीला है। अच्छा कहू लड़का कहाँ? लड़का? लड़का? हाँ। यानी बाबा। हाँ। हैया ई। ई लड़का है? हाँ ई लड़का है। एक से बियाह करबी? हाँ। जा तो लड़का नहीं है कोनो लड़की थोड़बे है, एकरा से बियाह करबै की? 1 मीटर एन रे। हाँ बाबा। अरे गधा। हाँ बाबा। अरे तू चले मोहनी मंत्र लगेल। हाँ। अरे हम दूसरी के लागे। नहीं ओकरा बेटी के लागे लगाल चलिए। एहे बुझ गेलियो बात, पूरा बुझ गेलियो। ई छोरा रंग नंबर लगा देलकै। लाइक देले। आय तब एना कर। हाँ। करबे की, ओना तू तोर बियाह होतो नहीं। हाँ। ओकरे से बियाह कर ले। केहन बात कर छ बाबा। देख समस्या के निवारण होतो लेकिन डबल डबल खर्चा लगतो। होते बाबा हम कह लग। रे आठी बाबा लो मार समार दुनू है। हाँ। हाँ बाबा। हाँ। हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा। बॉयफ्रेंड हमर नहीं बुझैया एको बार, कहै छियै बियाह करैला भजैया ई कार। एहन जादू मंत्र चलाबू, एहन बियाह कराबू, जन्म जन्म रहब साथ। ओ बाबा बियाह करा दा, ओ बाबा बियाह करा दा, ओ बाबा बियाह करा दा, ओ बाबा बियाह करा दा। सब बियाह कराता बियाह कराता। रे हम मंत्र पढ़बै तब ने बियाह होतै। तो यहाँ बाबा कमा नटुआ जकाँ कैला एना एना करै छी। और अहाँ बियाह करैलियै कि अपने बियाह में सोहर समदान गबैलियै? हमर बेटी के सपना है माई के बियाह होते तो हम नचबै ते पर गीत गबै छियै। हाँ सपना। अच्छा कोई बात नहीं, बैठू बैठबै बैठू, विवाह करा दै जा छी। बेटी नाच बढ़िया से, आइया मौका बैठ। सपना है भोमा है। बैठ। आ राम जी बैसला आसन मार, कृट मुकुट उतार। राम जी बैसला आसन मार, कृट मुकुट उतार। सीता बैसली मांग उघारी जनकपुर में, सीता बैसली मांग उघारी जनकपुर में। बौआ कतऽ जाइ? मर्दबा के हे गए? मर्दावा नहीं बाबा, आठी बाबा। गए सुआइ तऽ नाम है एकर बाप महतारी आठी धेने। गए जम्मे गुदा तऽ सुरैक लेने है एकरा। ए तपस्या के कमाल छै। तऽ या तऽ कथी करै छी? हैं पहिले एकटा बात कहू तऽ। हाँ। अहाँके मन हल्का बुझाइया? ए तऽ कखनी हमरा मुड़ी पर जाँता छल। ए अहाँके मुड़ी पर जते नहीं, बड़का पहाड़ छला दाई। उ तो शुक्र मानो हमर जे हम अहाँके ठीक कर देली, नहीं तो अहाँके विवाह ए बंठवा जरे भ जाइत। हाँ माय गए, उ चौरानी आ चलो भोर में मिठाई की वाला। और बाबा से छलिया मोनी मंत्र करवा देने। ए ओकरा से तऽ बाद में निपटबै। हाँ हाँ कहू। आ यहाँ कहू अहाँ कोन निर्लज बाबा छियै? हे लाज नहीं होइया? बाबा कहीं निर्लज बाबा। अखने ईटा लऽ कऽ दाढ़ी पर रगोड़ि देब से कहि दै छी। देखो हम गलती कोन के लिए कहू तऽ? मोहनी मंत्र जे यहाँ देलियै ई गलती बात नहीं है। हे हमर गुरु महाराज कहने है जे दूटा प्रेमी के जे जोड़ी लगबे ना उ पुण्य के काज होय छै। अरे अमर की वाला तऽ प्रेमी के की ना, रिलेशन देख के की ना, आय पुण्य होय छै केकरा जकरा घर वाला घर वाली में नहीं बनै है, दुनू भागल रहे तकरा। हाँ। बुझलियै? आ यहाँ नहीं जब भाई बहिन के बियाह करबा में रे निर्लजा पिलुआ भर दो मुंह में। भाई बहिन त कथी बुझाइया भविष्य देख हमें किनका मिस्टेक भ जाओ गेल। निकलू ऐसा। अच्छा कोई बात नहीं, कोनी लका हमर दक्षिणा के देतै? दक्षिणा ले। हाँ? हल्ला करिए चार आदमी तो टांग के लऽ जात पुलिस वाला। नाराज किया होय छै? कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो। जो हम शराब दै छियौ जिंदगी में तोर कहियो बियाह नहीं होतौ। रे हाय तोरा ई बुद्धि एलो कता सारा मारियो तोड़ दिए, तोड़ दिए टांग हम। के तोरा सिखेलको ई बात रा? जा हम फंस गेलियै, जा निकल के ते भाई गेलै। भाई गेलै के? ओ ढिमकी। हाँ। ओ केहन निर्लज्ज है तो नहीं जानै छी? आय ओकर मातार केहन है तो नहीं जानै छी? चित कह देबो से कह दे जो चल तो मातार ला पहिले। नहीं जाए, नहीं चल तो जाए। पहिले मातार ला मार की वाला कह के। गे बौआ, गे बौआ, अगर संगत ओहन आदमी के राख चाही आदमी के, बुझलही कि ना? संगत से सब बिगड़े है। नीमन आदमी बन के लागी अपना से किछु गुणी आदमी से दोस्ती करऽ पड़े। ई नहीं जे नेरे गेरे केकरो से कऽ लेब आ ओहने मोहनी मंत्र में प्यार में जाल में पारि देत। नहीं माई, अब हमरा कोई कुछ देती त हम पहिने तोरा देबू तब। एगो बात कहता बेटी, यदि वो मिठाई तो खा लेने रहते त नसीब की होइतु? नहीं के माई, हम नहीं कहबो, आप कोई देतु तो। हाँ, एक एगो बात कहै छौ, मतार बाप केकरो गलती नहीं सिखबै, आ जे आदमी आगा आगा करे है से अपने खाता खाई। चल दोस्ती बढ़िया कर। चलू ई प्रहसन नीक लगले तो सब गोटे ताली बजा दियौ एक बेर। अहू सँ बहुत नीक प्रहसन लगा सुपर डुपर हिट देखायब कनी काल के बाद जे हंसे 10 बरस तक हंसते रह जाए फेर एते। मुदा तै से पहले ई जादू टोना वास्तव में होय है। लोग सब कनी पढ़ि लिख लेलक तऽ कहलक बोलू जादू टोना नहीं होय है, मुदा सभे पढ़ल लिखल आदमी के बुझल हैत कि घोस्ट माने भूत ऑक्सफोर्ड डिक्शनरी में लिखल है तो विदेशे के आदमी लिखने है। अपना सबके देश आ कथी कहै छी अहू ठमन के लोग के विश्वास है बैसल रही और एकदम बढ़िया एकटा एहन प्रहसन देखायब कनिक देर के बाद। मुदा तै से पहले एकटा नृत्य देखबै छी जे नृत्य झिझिया हमरा अहाँ के माय बहिन सब ब्रह्म स्थान तर जाइत हथिन, धिया पुता के ऊपर कोनो टोना टपरी नजर गुजर, देश के ऊपर कोनो नजर गुजर लगै छै तऽ उतारऽ के लेल ब्रह्म स्थान तर झिझिया खेलल जाइ छै। तऽ ओ झिझिया लऽ कऽ अपने सबके बीच उपस्थित भऽ रहल छै अनसा, मनसा और ढिमकी। आउ देखिए अपने सब लव you Mithila team के सुप्रसिद्ध नृत्य झिझिया। अहाँ सब बैस जाय, जते कोई ठाढ़ होइ छी बैस जाय। आउ झिझिया के प्रस्तुति जाहिमे कलकतिया वाली बुढ़िया डाइन के रोल लेने हैं, अहाँ सब देखने हेबै यूट्यूब में। आई वह चीज अपने सबके गांव में प्रस्तुत होबे जा रहा है सुपर डुपर हिट नृत्य अनसा, मनसा और ढिमकी के। बैस जाओ, एना ठार नहीं हो, सब आदमी बैस जाओ। Ready play.